बुधवार सकाळु रूसियार मचटक उपद्वीप निकटरे एक भयंकर भूमिकंप अनुभूत होईछि। रिक्टर स्केल रे एहार तीव्रता 8.8 होइथिबा जणा पड़िछि। एपरि शक्तिशाली भूमिकंपर मात्र किछि समय मध्यरे माड़ी आसिछि सुनामी। रूसिया एवं जापान रो अनेक अंचल रे समुद्रर बड़ बड़ जुआर स्थल भागकू माड़ी आसुथिबा देखिबाकू मिलिछि। रूसियार सेभेरो कुरिलस्क रे 3 ରୁ 4 मीटर उच्च सुनामी जुआर रेकर्ड होईछि। सेहिपरि जापान रे 1.3 मीटर उच्चतर जुआर एवं हावाई रे 1.7 मीटर जुआर देखा जाईछि। चिली एवं सोलोमन द्वीपर उपकूल अंचल को मध्य सुनामी भय रहिछि। एसबु अंचल रे लोकंकु उच्च एवं सुरक्षित स्थान को पळाई जिबाकू कुहा जाईछि। भूमिकंप द्वारा अनेक लोक आहत होइथिबा जणा पड़िछि। अनेक क्षयक्षति हेबा नै आशंका करा जाउछि।